भागलपुर में सॉफ्टवेयर इंजीनियर के घर छापा मारलक एनआई के टीम, मारिते रास दस्तावेज इलेक्ट्रॉनिक डिवाइस भेल जब्त, पाकिस्तान से कनेक्शन होबाक खुलासा। मुजफ्फरपुर में संदिग्ध अवस्था में भेटल एकटा अधेरक लहास, गाछ में लटकल लहास भेटला से हड़कंप, सरैया थानाक गोपनाथपुर गामक अछि मामला। वैशाली में 1.5 मिनट में 1.5 लाख टका लूटि लेलक बदमाश, पिस्तौल देखा सीएसपी सेंटर के बनौलक निशाना, गरौल थानाक गोदिया बाजारक अछि घटना। दरभंगा स्टेशनक व्यवस्था में कयल गेल बदलाव, बिना टिकट स्टेशन पर प्रवेश भेल वर्जित, कुंभ यात्रीक भीड़ के देखैत रेलवे उठौलक ई डेग। समस्तीपुर रेल मंडल में धरायल 2000 से बेसी बेटिकट यात्री, रेल विभाग चलौने छल मेगा टिकट जांच अभियान, वसूलल गेल 18 लाख जुर्माना। नेपाल से भारत में भऽ रहल शराब तस्करीक भंडाफोड़, मधुबनी एसएसपी जब्त केलक 484 लीटर दारू, तस्कर फरार, मधवापुर आ पिपरौन सीमा के अछि मामला। बेगूसराय में शॉर्ट सर्किट से लागल भीषण आगि, दूटा दोकानक 35 लाखक संपत्ति जरि कऽ छाउर, नगर थानाक अंबेडकर चौक लगीचक अछि घटना। बेगूसराय में दिने देखार कयल गेल पंचायत समिति सदस्य के घर पर ताबड़तोड़ फायरिंग, राजनीतिक रंजिश भऽ सकैया हमलाक कारण, चेड़िया बरियारपुर थाना क्षेत्रक अछि मामला। समस्तीपुर में फर्जी अंचल कार्यालय खुलासा, 10 बोरा जमीनक असली कागज जब्त, मोहिउद्दीन नगर थानाक मोगलचक में चलि रहल छल ई खेलबेल। पूर्णिया में 2 एकड़ जमीन में जमि कऽ भेल गोलीबारी, एकटा कार आ 3टा बाइक के झोंकल गेल आगि में, नगर थाना क्षेत्रक बक्सा घाटक अछि मामला।